मौगी के तऽ लऽ गेलै हॉस्पिटल। डॉक्टरबा कथी कहतै नहि कहतै। हम तऽ कहै छी हे भगवान, हे दीनानाथ, मौगी मरि जाइ से मंजूर, लेकिन बच्चा के नहि कुछो हुआ। बियाहो जे कलकै ओहि रूपचनमा के, तऽ सौतीन बेटी के हम बर्दाश्त के लिए एतबे लागी जे काल्हि भने जे बच्चा होतै ओ बच्चा हम लऽ लेती आ मौगी के मारि दीती। लेकिन देखी नसीब के खेल, बच्चे के ही उल्टा। हम तऽ कहै छी हे भगवान, मौगी हॉस्पिटल में सुतले रह जाए, खाली बच्चा के हमरा दऽ दिह। अपना नहीं भेल बाल बच्चा, एहि मर्दावा के चलते हम बाजिन लोग हमरा कहि कहि के दूसैत रही हब, सब बाजिन कहि के रही हब हमरा गाँव में दूसैत। हे भगवान, तोरा से इहे हम विनती करै छियो जे मौगी के कुछो भऽ जेतै तऽ ओहि लागी हमरा टेंशन नहि है, खाली बच्चा हमरा भऽ जाइके चाही। भगवान बच्चा के कुछो नहीं हुअ दिह। एते तंत्र मंत्र सीखने छी, गुण हब हमरा पास, लेकिन उ असरे नहीं करी मौगी के। कथी करू नहीं करू हमरा तऽ कुछो नहीं फुराइयो। तू पुनः केना तनी थी चुप्पा न जे बाप कथी करबो हो आँय जे लिखल रहै छै से होइ छै अपना हाथ से जे तू लिखबो तऽ होत। देखो अहाँ दिया नहीं हालू, भगवान ते धन में देल है अंधेर नहीं है। अहाँ ते भगवान दलू थोनते दूध, अहाँ दिया नहीं हालू, अहाँ अपने आप में तन तोड़ तलू। ठीके कहै छै छौड़ा, छौड़ो के तऽ दुख लगै छै। तोरा जे एना दुख देखै छौ तऽ तोरा से बेसी दुख उ छौड़ा होइ छै, आ हमरो कोनो कम दुख नहि लगलै। भाई ला तनाइ थल। चुप, चल चल, स्थिर रह न, राम राम करा न, सब ठीक भऽ जेतै। देखी बाबू तते बना तो कथी चलबे। स्थिर से, स्थिर से चल, धीरे भगवान धीरे। ते लिखल तो में ता थते। हाँ तोरा हम समझाबै छियो तऽ बात केना ने बुझै छ, नहि काना न कानबा तऽ औरो कमजोरी होतै न। तलु थक काल कर। धीरे धीरे तलु, धीरे धीरे। गे माय, कनिया चलि एलैये। हाँ तऽ तोहर मन कथी के हॉस्पिटले में रहे? अब बच्चा, बच्चा कहाँ है? कथी बजै छै तू सब? चुप्पा न कनिया, चुप्पा न, जे हम मन होइ छै सेहे बोल दै छी। ये तो कथी भेलै? हमरो तऽ कहू हॉस्पिटल में बच्चा की भेलै? कनिया, कनिया कोनी है? दे my, दे तोला हम तोल मुँह ततैयो। बता हम नहीं रहले दुनिया में। बच्चा नहीं रहले? चुप, तू झूठ बाजी छे, देखै छी केहन बात बाजी है या? चुप तू, इहो मजाक करे वाला बात है? ई बच्चा के लगे कोई मजाक करते नहीं तब न कहै छी। दुनू देखी त छौड़ा के कनिया के देखी त तोही न तोरा विश्वास होइ छौ। के माय गे, सचो मौगी के पेट नहीं बुझाई। सही बात अब कोई बुझाई ओनो बच्चा उल्टा चले। कहने रहिए, कहने हम रहिए जब पहिल पहिल बेर बच्चा है नहिरा से ई ये भाई ऊ ये भाई खाए पिए के लगे, लेकिन ई जे जे कहल कहीं नहीं। चुप रहो पकड़ के, अभी तो शांत रह, अभी तो कथी अभी सब एकरा ये एकरा जे रहे ई हबे करी जाए। दे my दे, तेतरो दूध में था दियो पलिया, तू तेना धलै रे तो चुप। तू चुप। अहूँ चुप हो, अखन हमरा से बात नहीं अथी कराओ से हम कहि देली। देखै छी पता, देखै छी सीधे हम वही से जीतबे तू सब। झगड़ा लड़ाई नहीं तल। झगड़ा कनिया तू चला तो घर में, घर में तो जा, जा, हट वहाँ से, हट हट। चल। काय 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 के तोरे कारण से सब भेलैया? तब एकरा कारण से भेलैया। कथी भेली नहीं भेली से बच्चा नुकसान आबे दे, आबे दे हमरा चौरी में से हेंगा लगे, वही हेंगा लगे तोरा ना हेंगा लियो ते फेन कथी ला? जो करही बा ओतबे करबे। हारे लड़ाई हमर पुतौ की की हम सपना देखने रही ओहि बच्चा के। सौतिन के बेटी तो मरबे नहीं कैलैया, अब बच्चे मर गेलैया। एकरा एकरा हम घर में रह नहीं दे। एहन हम कोन गलती केने छी भगवान जे जहियासँ जन्म ले तहियासँ दुखे झेलै छी, कहियो सुख नहि भेल, कहियो नीमनसँ नहि रहली। तेहने अपना होइए, छोटेमे मतारि बाप छोड़ि कऽ चलि गेल। मामा लग रहली तऽ मामीके गारि सुनली, काकी लग रहली तऽ काकीके गारि सुनली, जतऽ गेली ततऽ दुखे पैली हम। बियाह कऽ कऽ अपन ससुरा अयली तऽ साउसो तेहन भेट गेल जे देखऽ नहि चाही। सबके हम कतबो नीक कऽ दियै, हमे खराब भऽ जाइ छै। एहन कोन गलती कयने छी भगवान से हमरा एके बेर एते बड़का सजा दै छी? जिंदगी भर हमरा नसीब में दुखे लिखल है। हमरा कोई के बच्चा नुकसान भऽ गेल, ऊपर से साउस बात कही। कोन गलती कैली जे एते बड़का सजा हम भुगतै छी? हेलो। हाँ हेलो बौआ, गे भगिनी, गे कथी भेलौ? कैला कनै छै तू? नहि कथू मामा, कथी होते हमरा, ओहने कनि सर्दी बोखार लागल है, तै पर आवाज भारी बुझाई। देख बौआ, हमरा से कोनो चीज नहीं छुपा, आ हमरा जेना लागि रहल है कि तू हमरा से कोनो चीज छुपा रहल छै। देख, हमर आत्मा केना थर थर आ रहल है, कलपि रहल है। कह, कथू भेलो तऽ कह हमरा। मामा, तू हमर टेंशन नहीं लाना, हमरा कुछो होती तो हम तोरा कहबो कि ने। सुन बौआ, तू हमरा से कुछो न कुछो पक्के छुपाबि रहल छै। आ एकटा बात कह तऽ तू हमरा, मेहमान कतौ से कह पहिले। मेहमान घरे नहीं हो मामा, बाबू जेरे कतौ तू ना गेले या। ए, मेहमान नहीं हो तऽ अच्छा ठीक है, तू फोन राख अभी। अच्छा ठीक है, ले राख। हमरा बुझाइए हमरा भगिनी साथे ई सब झगड़ा लड़ाई केलकै या, आ ओनाहितो ई बहुत दिन से हमरा भगिनी पे एकरा घर के आदमी सब लागल है। हमरा बुझाइ जाय पड़तै ओकरा लग, नहीं गेला से बात नहीं बने वाला है, नहीं तो हमरा भगिनी के ई सब मारि देतौ ओहि घर में। कुछ नहीं हम बुझबै, हम तो जबै। भने हम मामा के कुछो नहीं कहलिए, मामा के अगर हम कुछो कह दितिए ओकरा भनोको जे लगते, तू बेकार लाइब कऽ तऽ हो हल्ला करती, झै झगड़ा होते। जहिया जनते तहिया तऽ सब बात हमरा कही पड़ते, तै दिन में हम कहि दे। हे भगवान, की कऽ देल हो? कि की आस रही हम पोता के लागी देखने कि पोता होइत, पोता के खेलायब, पोता जोड़े हम खेलब, घर के हमरा चिराग आयत, लेकिन सब तू हमर सपना बेकार कऽ देला। बड़ मन दुखाई। हमरा से बेसी दुख कनिया के बुझाइ छै कि छाती फाटि के हम अथी पर की भए गेलै। हे भगवान, कोन दिन के बदला चुकैला? पूजा पाठ करे में कोन दिन के हमरा सबसे भऽ गेलो गलती जे एते बड़का तू हमरा सजाय दऽ देला, मासूम के छीन के लऽ गेला? जाइ छी आब तऽ एको सब भगवान के फोटो के जाइ छी हम उखाड़ि के फेंक देबै। समधी, राम राम। राम राम। की हाल खबर है? बड़ बढ़िया समधी। कहलिए घर में सब कुशल मंगल है ना? हाँ हाँ, सब कुशल मंगल है समधी, सब ठीक है, बड़ बढ़िया है। कौन अहाँ केना एलियै? कोनो खबर तबर न देलियै, सीधे चलि एलियै। यो समधी, अचानक आबे के कारण है कैला कि हम अपना भगिनी के हम छलिए फोन केने, तू बुझाइ छल जेना कि कान कान के बजै छै, तेना हमरा बुझाइ छल। आ अहूँ थरथरा रहल छी, कोनो बात है कि हमरा से कोनो बात छुपाबि रहल छी? केहन बात करै छी समधी यौ, अहाँ से कथी लागी छुपबै हम? अहाँके विश्वास न होइए तऽ जाओ भगिनी से स्वयं भेंट कऽ लिअ। ओहन कोनो बात नहि है समधी, बड़ बढ़िया है सब चीज। हाँ, हम अपना भगिनी से तऽ हम भेंट करबे करब। करू ने, करू करू। भगवान, आब हम तऽ कोन उपाय करिए, केना कऽ के हम तऽ नहीं। भगिनी, ये भगिनी छै? ये के छियै? हम छी। ए समधिनी, प्रणाम। प्रणाम प्रणाम। कहलिए की हाल खबर है? हाल खबर के रहतै, ठीक है, बड़ बढ़िया। कहलिए हमर बौआ कतऽ है? ए, अहाँके बौआ वह बाड़ी में घौना पसारैया सब खेल कऽ कऽ। घौना पसारने? समधिनी, कथी भेलै? कोनो लड़ाई झगड़ा कलकी घर में की? जेना अहाँके कोनो बात मालूमे नहीं होत, अहाँके भगिनी कहना ही नहीं होत, तेहने पूछै छी हमरा से। हमरा जे मालूम रहती समधिनी तऽ हम अहाँके कैला पूछती? हमरा तऽ भगिनी साथे 5-6 महीना भऽ गेल बातचीत कै लागी। 5-6 महीना भऽ गेल कैला एते झूठ बजै छी? जेहने झूठा यहाँ छी तेहने भगिनी नहीं फोन करैत होत, नहीं कोनो बात कहने होत अहाँके। समधिनी, एना जे अहाँ बजै छी तऽ 5-6 महीना के बाद आइ हम छलियै बात केने ओकरा से, उहो फोन में हिचक हिचक के बात करै छलियै। अहाँ कोनो लड़ाई झगड़ा तऽ नहि केलियै हमरा भगिनी साथे? ए, घरे हमरा आयल छी देव झरका कऽ। ए देखलू इहे बोली हमरा बुझाइए हमरा भगनी पे बरसल है केना कि अहाँके मुंह फाटल हबे। हाँ, हाँ, हमर मुंह फाटल है, यहाँ भगनी के मुंह सियल है। हाँ तो हेबे करे सियल की। हाँ, जब भी जब भी देखे छी तभी अहीं के कारण से घर में झगड़ा होय ए छै। जाओ जाओ, जब आयल छी तब हमरा लग बेसी नहीं बाजू। अहूँ नहीं बाजू, हम अपना भगनी से तो हम बात करबे करबे तब अहाँके हम देखाबै छी। ओते झरकैने छी कोढ़ीबा, झरकबो नहीं करी, दौड़ल चलि आयल हमरा घरे। लाजो शरम नहीं होइया, जेना हम बुझबे नहीं कर छी कोनो बात। जो न बड़ बढ़िया से भगनी स्वागत करतौ, बड़ भगनी के खेलै है बच्चा। कोढ़ीबा सब कहाँ के सब के हम खानदान में बियाह कऽ देलकै छौड़ा के। हट बरदम हर हर कटकर घर में होइते रहियो, जे न कराबे से मर्दा।